बिलख बिलख कऽ कानि रहल अछि मायक ममता, बीच रोड पर भीख मांगि रहल अछि। धिक्कार अछि ओहि बेटाके जे मायक दूधक कर्जा पचा रहल अछि। जन्मदाती दुखक ढेरीमे आ जिस्मक प्यारी के महल सजा रहल अछि। नमस्कार, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज, हम छी अहाँके साथ शक्ति। ई वीडियो में देख सकै छियै जे एकटा 60 से 65 वर्ष के बूढ़ी माता केना एहि मेला में अपन मेहंदी छापि कऽ अपन गुजर बसर के लेल 10 20 25 रुपया 50 रुपया कमा रहल अछि। और एकटा बेटा जे अपन पत्नी संग अलग से रहि रहल अछि, हुनका कोनो मायके प्रति कोनो भाव नहि छनि, मायके प्रति कोनो दया नहि छनि। आखिर ई माँके की दर्द छै, और ई पूरा वीडियो में अहाँ देख सकै छियै। लोक सब छपबाबै छथि, छपबाबै छथिन। आँय, भेलैए आमदनी? आमदनी भेलैए? कै रुपैआ छापै छियै? 10 रुपैए। धिया पुता के 5 रुपैए, मतलब जे कमौआ छै तकरा 10 रुपैए और जे नहीं कमाइ छै तकरा 5 रुपैए। वाह। अच्छा, कतऽ घर यऽ चाची अहाँके? घर कतऽ यऽ? घर वीरपुर घर यऽ। एतऽ से कतेक दूर? एतऽ से कतेक दूर छै? एतऽ से लगभग 5 किलोमीटर। हाँ, 2 कोस मतलब 6 किलोमीटर भऽ गेलै। अच्छा, बेटा सब कैटा यऽ? कैटा बेटा यऽ? एकेटा बेटा यऽ। की करैया बेटा? बाहर कमाइया? पाइ ताइ दैया कि नहि? नहि दैया? हम अहाँके देख कऽ अहाँके वीडियो बना रहल छी। हम अहाँके वीडियो बना रहल छी। वीडियो एहि दुआरे बना रहल छियै जे जाहि उम्रमे अहाँ छियै ताहि उम्रमे मायके काज नहि करबाक चाही। ई अहाँके बेटाके लाज हेतै ने तो कमेनाइ खटेनाइ छोड़ि कऽ कोनो मन्दिर पर बैस जाय, बुझलियै? कोनो मन्दिर पर अगर जाके बैसत ने तऽ ओकरा पुण्य मिलतै जे अहाँके कमबा रहल यऽ उम्रमे। देख सकै छियै एकटा चाचीके उम्र करीब करीब अहाँके 60 साल प्लसे हेतनि, अगर अन्दाजा लगेबै तऽ 65 साल निश्चिते हेतै। और ओ चाची चामुण्डा भगवती स्थानमे अहाँके ई छापैवला काज कऽ रहल छथिन और एहिसँ 5-10 रुपया कमाइ छथिन। भरि दिनमे बड्ड कमा लेथिन तऽ 200-400 रुपया कमेने हेथिन। अरे 200-400 से अपन जीवनके गुजारा करथिन। चाची, और के सब यऽ घरमे? घरमे और के सब यऽ? घरमे तऽ छै बौआ, एकटा और बेटा छै तऽ बेटा लाइफ भए गेल, पोता और पोता ओ सब। खाली पोता यऽ, लेकिन किछु मतलब एहन नहि। 4 गो पोता। 4 गो पोता यऽ। देख रेख केओ नहि करैया? केओ नहि करैया। ई सोचि सकै छियै मिथिलाके दुर्भाग्य छै। और इएह सब दुआरे परिवार जे छै ने एखन के समयमे ककरो परिवार नहि बैस रहल छै। धिक्कार छै बेटाके जे ओ बेटा अहाँके ई 60-65 साल के बूढ़ी माँके कमबा रहल छै और मेलामे लोक तमाशा देख रहल छै। बता सकै छी जे ई 60-65 साल के बूढ़ी ई वाला बेच कऽ अहाँके तमाशा देख रहल छै और बच्चा सबके देख सकै छै कतेक रास। हम अपना न्यूज चैनल के माध्यम से अहाँ सबके बताबऽ चाहब जे की हेबाक चाही। भाई, एहन हेबाक चाही? आँय, कतेक साल के दिन अहाँ सब बताउ तऽ? अतेक उम्र के माँ के कमेबाक चाही? आँय, ओ बेटा के की करबाक चाही? ओहन बेटा के की करबाक चाही? ओहन बेटा के बच्चे में नून चटा के मारि देबाक चाही ने? चलू, हमरा आशा यऽ जे ई बच्चा सब एना नहि करथिन और ई हमरा सबके सोच हेबाक चाही जे एहि उम्र के माँ के नहि छपबाक चाही। देख लियौ, एहि उम्र के माँ के 5-10 रुपया लए कमाइ छथिन और कतेक कमा लैत हेथिन। भरि दिनमे अगर देखबै तऽ 100-200 500 रुपया कमा लेथिन। अगर अहाँ सब एहि बातसँ सहमत छी और चाहै छी जे अपन माँ के सेवा करी तऽ वीडियो के शेयर कऽ दियौ और ओहि बेटा तक पहुँचा दियौ जे ओहि बेटाके लाज होय जे हमर माय कतौ काज कऽ रहल यऽ। धन्यवाद। अहाँ देखैत रहू एटीएम न्यूज, हम छी अहाँके साथ शक्ति।